एक आदमी पिछला 3 साल से जैसे अपना लड़की के लिए लड़का खोज रहल है, लेकिन कोनो सेटिंग नहीं भऽ रहल है। किएक तऽ सर्विसमैन लड़का चाहिए। आब सर्विस के बहाली तऽ कम होई, लेकिन सबके चाहिए सर्विसमैन लड़का। तऽ एकाएक ओकरा कुटुम्ब के एकटा फोन एलै कि हमरा गाँव में एगो लड़का के बोलू भेलै ऑफिस में सरकारी सर्विस। तऽ ई एन्हर से तुरंत कहलक कि जल्दी बोलू ओकरा थापू ओके करू। तऽ उम्हर से कहि रहल है कि 10 से ऊपर जे है से डिमांड है। ई कही कोनो बात नहीं, जल्दी ओकरा ओके करू। उम्हर से कहलक सुनू ने, कहै छी लड़का के जे है से एगो टांग झखाइ है, कनिका विकलांग सर्टिफिकेट है, ताहि पर जे है से नौकरी भेलै। तऽ ई कहलक कोनो बात नहीं, सरकारी सर्विस है ने। तऽ उम्हर से फोन पकाए, लेकिन जे है से ऑफिस में बोलू चपरासी के नौकरी लगली है। तऽ एम्हर से कही कोनो बात नहीं, सरकारी नौकरी है ने। तऽ उम्हर से फेनो कहि रहल है देखियौ ओकर जे है से परिवार संस्कार सब ठीक नहीं, या लड़का सेहो जे है से खाइ पिए वाला है, संगे तऽ बोलू ठीक नहीं है। तऽ एम्हर से कहियो मारू ने गोली संस्कार के परिवार के, ऑफिस में से झाड़ुए मारऽ पड़तै, लेकिन सरकारी सर्विस है ने। जब सरकारी सर्विस वाला लड़का भऽ जाए तो ओकर कोनो कुछो देखऽ के अगाड़ी पछाड़ी कोनो बात नहीं, सब माफ है। आ जब प्राइवेट नौकरी वाला लड़का हुए तो तब देखियो कोन हिसाब से छानबीन। आब एक आदमी नहीं जैसे लड़का खोजे तो अपना कुटुम्ब के फोन केलकै कि कोनो लड़का नहीं है सुथरगर बढ़िया देखल। तो उम्हर से फोन पर कहल हाँ लड़का तो बढ़िया है, जे अपना पर बगले में है, दिल्ली में काम करे है, 15-16 हजार के महीना कमाए, लड़का ठीक ठाक है सब कुछ। तब एम्हर से पूछे देख सुनऽ में केना की है, देखो सुनऽ में बड़ नीक है, लंबा चौड़ा है, सब कुछ है, हेल्थ वेल्थ सब कुछ बढ़िया है। तो एम्हर से फेनो कहे अच्छा जमीन जथा की केना है, जमीन जथा 2-2.5 बीघा है, माथ पर बढ़िया है, लड़का के सब कुछ ठीक ठाक है। अच्छा ओकर परिवार के संस्कार सब जे से की केना है, सब कुछ ठीक ठाक है ने? हाँ हाँ सब कुछ ठीक है, एक नंबर है, सब कुछ ठीक ठाक है। तो अच्छा दिल्ली में कतऽ रहे? तो उम्हर से कहल ओखला में, ओखला में फेस 1 की फेस 2 में, ओखला फेस 2 में। ई जे है से पूरा नाम पता नोट कऽ कऽ लिख लेलकै। आ एम्हर से कहल अच्छा कोनो बात नहीं, ओखला फेस 2 में तऽ अपना बगले के एगो छौड़ा रहे, सब पता लागि जेतै। आब ओहि छौड़ा के फोन लगेलक आ पूरा बात बतेलकै रो एना एना नाम पता ई है। आब संजोग से ओहि लड़का के आ ओहि छौड़ा जरे कुछ मतान्तर रहे, तऽ पूरा बात पुछलकै, कहलकै हाँ हाँ ई एकर बात कहै छ, फेकना दिया कहै छ, बुझि गेलै बुझि गेलै, हँ केकरा लए कहै छ, अपना ले खोजै छ। तऽ कहल हाँ केना रहतै? उम्हर कहल हाँ लड़का तऽ है ठीके है, लेकिन दिमाग ओते बोलू ठीक नहीं, ओकरा हमही काम सिखौने छियै बोलू। तऽ एम्हर से कहल तब केना हेतै, दोसर कोनो हो नजरिमे? तऽ उम्हर कहल हाँ हाँ एक नंबर के एकटा है बोलू, सुपरवाइजर है, 50-60 हजार के महीना कमाइ है अपने कंपनी में, एक नंबर हेतै। एम्हर से कहल अच्छा तऽ ओकर डिमांडो तऽ बेसी हेतै ने, कते डिमांड रखने है? तऽ ई छौड़ा उम्हर से कहल 6-7 लाख तक फरिया जेतऽ। से कहल दू छोड़, 6-7 लाख जे ओकरा देबै से बढ़िआँ तऽ किछु आओर मिला देबै, तऽ ये सरकारी नौकरी वाला भऽ जेतै। हमरा ओहि भगेनमा टोल पर से हमरा फोन आयल जे है से ओहिठाम एकटा जे है से ज्वाइन केलकै, जे है से प्यून के जॉब लगलै। छौड़ा उम्हर से कहै आयो तऽ प्यून जे केलकै तऽ प्यून के कामे कोन रहै, ऑफिस में कोन काम, लोक सब की कहतै कोन काम करै है। तऽ एम्हर से कहै रो मार न गोली, कोन काम करऽ पड़े, बर्तन धोअ पड़े है, लेकिन सरकारी सर्विस है ने। एक आदमी सेहो जे है से सरकारी सर्विस वाला लड़का खोजैत खोजैत अपना कुटमारे में गेलै आ राति में जे है से ओहिठाम रहि गेल। आ जाड़ा के महीना रहै तऽ घूर लए सब बैठल, चारू कात से लोक सब जे है से बैठलै, गाँव के लोक सब। आ अहाँ बुझिते छी कि सब गाँव में 1-2 गो फाटल आदमी रहै जेकि सीधे तराक दनी बात कहि देत। तऽ संजोग से ओकरे जरे बात हुअ लगलै। तऽ पुछलक कुटुम्ब केन्हर एलियै? एगो ई कहलक लड़का एगो खोजै छी, सर्विस मैन लड़का है नजर पर, तऽ भऽ जेतै तऽ कऽ लेतियै। कहियो सर्विसे मैन के लए खोजै छी? जकरा सुनै छी सब कहै सर्विसे मैन लड़का चाही, सर्विस मैन के कोनो नंगरी रहै है? तऽ ई एम्हर से कहै देखियौ अहाँ नहि बुझियौ, सर्विस मैन जे भेलै ने, जे तनख्वाह तऽ जे कम बेसी भेलै से भेलै, आउट आमदनी जे है से बढ़िआँ भेलै। एम्हर से कहै कि आउट आमदनी मतलब कहै की भेलै? तऽ ई कहै अहाँ बुझै नहि छी, देखियौ ऑफिसमे जेना ब्लॉकेमे लऽ लिअ या कोनो सरकारी दफ्तरमे चलि जाउ, तनख्वाह मिले के कोनो मजर नहीं, ऊपर से जाबे कमीशन नहीं दे, जाबे घूस नहीं दे, ताबे जे है से काम होइ है। तऽ ई सब भेलै आउट आमदनी। ई एम्हर से जवाब देलक कि जे तनख्वाह जे मिले से कतऽ से मिले से अहाँके मालूम है? एकटा भिखमंगो जे है देश के ओहो टैक्स भरे, अहाँ कहबै केना कऽ? तऽ जे है से ओ नून तऽ खाइ है, तेल तऽ खाइ है, ओहि सब पर सरकार के टैक्स लगे, ओहि टैक्स के पाइ से तनख्वाह मिले है। लेकिन ओ कर्मचारी जे जकरा अहाँ सर्विसमैन कहै छियै, आ अहीं कहलियै कि तनख्वाह के बोलू कोनो मोजर नहि, तऽ ओ जे गरीब से गरीब व्यक्ति भिखमंगो जे टैक्स दे ओहि पाइसँ जे तनख्वाह पाबि रहलै ओकर कोनो मोजर नहि भेलै। आ एकटा एकटा लाचार व्यक्ति जाइ है, एकटा जे गरीब किसान जाइ है अपन काम करबऽ के लेल, आ ओकरा कुछ मालूम नहि रहै कि की केना काम हेतै, तऽ ओकरा जे है से ठकि कऽ दबा कऽ ओकरासँ जे है से घूस लै है। तऽ ई भेलै एक नंबर के काम। तऽ उम्हरसँ ओ कहलक यौ कुछो करे सरकारी सर्विस है ने। तऽ ई जे फाटल आदमी से जवाब देलकै, सोझे सोझे कहियो ने कि गरीब के दबाबऽ वाला, कंठ दाबि कऽ लै वाला, डाकू लुटिहारा दामाद चाही, तऽ झूठे के लए कहै छै सर्विस मैन चाही। जी हाँ, हमर उद्देश्य खाली अपने सबके हंसोनाइ नहि, बल्कि समाज में देश में पसल कुविचार या कुसंस्कार पर चोट केनाइ सेहो। आ अपने सबके नीक लगैए तऽ अपने सब जैसे कमेंट में हमरा बतबै छी, बहुत खुशी होइए। आ देश विदेशसँ सब देखै छी आ एनाहिए देखैत रहू। आ साथे इहो कहब कि बहुते आदमी एना हमरा गामोके या जानो पहचान वाला बहुते आदमी कहै कि तोहर एगो वीडियो तऽ देखलियै बड़ नीक लागल, लेकिन जैसे आओर वीडियो नहि देखै छियै। तऽ अहूँ सबके लेल बता दी कि जे अहाँ वीडियो देखै छियै उस ऊपरमे लिखल हेतै पेज के नाम, हमसब छी मिथिलावासी। जँ फेसबुक पर देखै छी तऽ ओकरा क्लिक करबै तऽ ओकरा अन्दरमे आओर बहुत सारा वीडियो राखल अइ, से अहाँ खोलि कऽ देख सकै छी। जेनाकि हास्य व्यंग कॉमेडी के वीडियो तऽ हेबै, साथे मिथिला के तीर्थ दर्शन के वीडियो सेहो अइ आ मिथिला के शुभ समाचार सेहो हेतै, तऽ अहाँ खोलि कऽ देख सकै छी। साथे जँ अहाँ एखन तक फॉलो नहि केने छी तऽ ओहि पर फॉलो के बटन सेहो नजर आओत नाम के सामने में, तऽ ओकरा फॉलो कऽ दियौ। आ यूट्यूब पर देखै छी तऽ अहाँ बुझिते छी कि लिख कऽ देतै आर के कुशवाहा मैथिली चैनल, ओहि पर ओहिके सब्सक्राइब कऽ दियौ। आ किछु नीक लागल हुए तऽ वीडियो के आगाँ बढ़ाउ, शेयर अवश्य करबै। आ एनाहिए हम खटगर मिटगर बात लऽ कऽ अबैत रहब अपने सबके बीच। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।